नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करी हेडलाइंस। यातायात दुर्घटना में पड़ि सप्तरी में 2 गोटे के मृत्यु। जनकपुर में ट्रैक्टर से स्कूटर के ठक्कर, 1 गोटे के मृत्यु, 1 गोटे घायल। सप्तरी में एक किशोरी के बलात्कार, सिरहा में भेल बलात्कारक घटना में संलग्न 4 आरोपी पकड़ायल। कपिल वस्तु के कृष्णनगर में आई 7 से फेर से कर्फ्यू, स्थिति बिगड़बाक अवस्था रहला से कर्फ्यू लगाओल गेल। नेता नेपालक असंतुष्टि पर नेकपा में परामर्श, पार्टी विधि आ प्रक्रिया से अगाडि बढ़बाक प्रधानमंत्री तथा नेकपाक अध्यक्ष ओली के प्रतिबद्धता। आ वर्तमान सरकारक 2/3 बहुमत निरर्थक होब नहीं देबक गंभीर बन कांग्रेस उपसभापति नीतीश सरकार के सुझाव। आब समाचार विस्तार से। सप्तरीक 2 स्थान में आइ भेल अलग अलग सवारी दुर्घटना में पड़िकऽ 2 गोटे के मृत्यु भेल अछि। दुर्घटना में 8 गोटे घायल भेल छनि। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत शंभुनाथ नगरपालिका 7 में एकटा बस अपने अनियंत्रित भऽ कऽ दुर्घटना भेलासँ 1 गोटे के मृत्यु भेल अछि। ओहि दुर्घटना में 8 गोटे घायल भेल छनि। पूर्व से पश्चिम दिस जा रहल ना 4 ख 4470 नंबर के बस अनियंत्रित भऽ कऽ रोड से उत्तर दिस दुर्घटनाग्रस्त भेल छल। दुर्घटना में बस के सहचालक काभ्रे घर भेल 45 वर्षक दीपक राय के मृत्यु भेल अछि। तहिना सप्तरी के अग्निसाइर कृष्ण सवरण गाउँपालिका 1 जंडौल स्थित पूर्व पश्चिम राजमार्ग में माइक्रो बस के ठक्कर से पैदल यात्रु के मृत्यु भेल अछि। पूर्व से पश्चिम दिस जा रहल बा 5 ख 1451 नंबर के हाइस पैदल यात्री वही ठामक 60 वर्षक अंदुलाल चौधरी के ठक्कर देने छल। हुनक घटनास्थल में मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी जनौलक अछि। जनकपुरक मुजेलिया में ट्रैक्टर स्कूटी के ठक्कर देलासँ 1 गोटे के मृत्यु भेल अछि। दोसर 1 गोटे गंभीर घायल भेल छनि। आइ भिनसर जनकपुर ढलकेवर सड़क खंड अंतर्गत मुजेलिया में ट्रैक्टर स्कूटी के ठक्कर देलासँ जनकपुर धाम उपमहानगरपालिका वार्ड नंबर 10 के 30 वर्षक डॉक्टर संदीप नायक के मृत्यु भेल अछि। दुर्घटना में स्कूटी चालक राकेश साह गंभीर घायल भेल छनि। हुनक जनकपुर अंचल अस्पताल में इलाज भऽ रहल अछि। उत्तर दिस से जनकपुर आबि रहल ज 2 त 113 नंबर के ट्रैक्टर मुजेलिया दिस जा रहल ज 9 प 6133 नंबर के स्कूटी के ठक्कर देने छल। पुलिस ट्रैक्टर आ ट्रैक्टर के चालक के नियंत्रण में लेलक अछि। दशमी के समय में धनुषा में विभिन्न प्रकृति के 31टा घटना दर्ता भेल जिला प्रहरी कार्यालय जनौलक अछि। घटना में घटस्थापना से आइ धरि में दुर्घटना, हत्या, बलात्कार, लूटपाट, पीटपाट सहितक 31टा घटना सब दर्ता भेल अछि। प्रहरी देने तथ्यांक अनुसार हत्या 1टा, हत्या के प्रयास 1टा, सवारी दुर्घटना में मृत्यु 2टा, बलात्कार के बाद हत्या 1टा, बलात्कार 2टा, अपहरण तथा बलात्कार 1टा, बाल यौन दुराचार 1टा, हाथ हथियार सहित पकड़ायल 1टा, अभद्र व्यवहार के 10टा घटना दर्ता भेल अछि। तहिना चोरी 3टा, बैंकिंग कसूर 1टा, भवित्व मृत्यु 2टा, कर्तव्य जान मुद्दा 1टा, पीटपाट तथा अंगभंग 1टा, आपराधिक प्रवेश 1टा, सार्वजनिक उपद्रव के 3टा घटना दर्ता भेल समेत बताओल गेल अछि। एहिबीच धनुषाक प्रहरी प्रमुख उपरीक्षक गोविन्द थपलिया दशैं में कयल गेल सुरक्षा व्यवस्था संतोषजनक रहल दावी कयलनि अछि। ओ छिटफुट घटना बाहेक दशैं में धनुषाक स्थिति सामान्य रहल सेहो बतौने छलनि। हामीले तयार गरेका थियौँ र त्यसमा चाहिँ हुन सक्ने विभिन्न घटनाहरू, सवारी दुर्घटनादेखि लिएर विभिन्न किसिमका ठगीहरू, कालोबजारी, जुवा तास अनि चोरी लुटपाटका घटनाहरू, मादक पदार्थ सेवन गरेर चाहिँ सवारीहरूमा दुर्घटना बढ्ने लगायतका कुराहरूलाई चाहिँ मध्यनजर गरेर चाहिँ हामीले सुरक्षा योजना तयार गरेका थियौँ। त्यसमा 1000 प्लस सुरक्षा, हाम्रो जिल्लाको सुरक्षाकर्मी प्लस चाहिँ प्रदेश प्रहरी कार्यालयबाट थप मद्दतसहित गरी 1000 प्लस सुरक्षाकर्मीहरू खटाइएको थियो। र अहिले हाम्रो यो जुन सुरक्षा योजना अनुसार हामीले काम सम्पन्न गरी दसैँको सुरक्षा व्यवस्था चाहिँ सन्तोषजनक भएको हामीले महसुस गरेका छौँ। त्यसमा चाहिँ केही घटनाहरू, सवारी दुर्घटनाका केही घटनाहरू भएका छन् र केही सामान्य रक्सी खाएर झै झगडा भएका 1-2 केसहरू छन्। त्यो बाहेक अन्य कुनै पनि किसिमको अप्रिय घटनाहरू नघटेको र ती घटनाहरू पनि तत्काल प्रहरीको चाहिँ सक्रियतामा पक्राउ गरी कानुनी दायरामा ल्याइसकिएको छ र अन्य सबै कुराहरू सन्तोषजनक र राम्रो छ। तहिना धनुषा ट्राफिक प्रमुख इंस्पेक्टर दीपक शाह दशमी में मादक पदार्थ सेवन के कारण भऽ सकबाक दुर्घटना न्यूनीकरण के लेल चेक जाँच में कड़ाई कयल गेलासँ एकदमै न्यून सवारी दुर्घटना भेल दावी कयलनि अछि। दीपावली र छठ पर्वलाई हामीले लक्षित गरेर एउटा सुरक्षा योजना बनायौँ। विशेष गरी चाडबाडमा सवारी दुर्घटना न्यूनीकरण र नियन्त्रण गर्ने हिसाबले हामी एउटा कार्ययोजना बनाएर त्यो अनुसार हामीले हाम्रो जनशक्ति परिचालन गऱ्यौँ। त्यस अन्तर्गत हामीले चाहिँ बिहानदेखि बेलुकासम्म 3 पटक सरप्राइज चेकिङ र भिगोरस चेकिङहरू गर्थ्यौँ। हाइवे लगायत नगर एरियाभित्रमा जम्मा 12 स्थानमा मेरो चेक जाँच हुन्थ्यो र बिहानको समयमा 3 बजेबाट तपाईँको लामो दूरीमा चल्ने सवारी साधनमा, सार्वजनिक सवारी साधनहरूमा चालकहरूलाई पानी खान दिने, चालकहरूलाई मुख पखाल्न लगाउने, चिया खान दिने, उहाँहरूलाई रिफ्रेस होस्, निद्रामा कुनै पनि दुर्घटना नहोस् भन्ने हिसाबले त्यसरी पनि कर्मचारीहरू हाइवेमा हामीले चाहिँ लालगढ, पोर्ताहा र ढल्के गरेर 3 ठाउँमा निरन्तर रूपमा परिचालन गऱ्यौँ र इभन अहिले पनि भइरहेछ। अवधि में मादक पदार्थ सेवन क सवारी चलौने 52 गोटे ऊपर कार्यवाही समेत कयल गेल बतौलनि। इंस्पेक्टर साहब बेबारिश मालजाल के कारण होबयवला सड़क जोखिम न्यूनीकरण के लेल सेहो प्रयास कयल जा रहल बतौलनि। ओ किछु दिन आगा जनकपुरधाम उपमहानगरपालिकाक सहकार्य में चलाओल गेल अभियानक क्रम में 100 से बेसी मालजाल नियंत्रण कयल गेल समेत जानकारी करौने छलनि। घटस्थापना से आइ धरि उपत्यकाक 3 जिला में भेल अलग अलग सवारी दुर्घटना में 13 गोटे के जान गेल तथ्यांक सार्वजनिक भेल अछि। काठमांडू, ललितपुर आ भक्तपुर के विभिन्न स्थान में आश्विन 24 गते से घटस्थापना से कार्तिक 5 गते भिनसर धरि भेल सवारी दुर्घटना में 13 गोटे के मृत्यु भेल महानगरीय ट्राफिक प्रहरी महाशाखा जनौलक अछि। 8 गोटे गंभीर आ 186 गोटे सामान्य घायल भेल अछि। एहि बरखक दशमी में सवारी दुर्घटना से मृत्यु भेल सभक संख्या 5 वर्ष एम्हर के सबसँ बेसी रहल ट्राफिक पुलिस जनौलक अछि। दुर्घटना के संख्या सेहो 5 वर्ष एम्हर के बेसी 272 टा रहल अछि। बीतल वर्ष दशमी के समय में भेल 177 टा सवारी दुर्घटना में 4 गोटे के मृत्यु भेल छल। तहिना 2073-74 में 146 टा दुर्घटना भेल छल, जाहिमे 10 गोटे के मृत्यु भेल छल। विशेष कऽ कऽ मादक पदार्थ सेवन कऽ कऽ सवारी चलौला के कारण दुर्घटनाक संख्या बढ़ल ट्राफिक पुलिस जनौलक अछि। 4 गतेको छ, 5 गतेको 4 जना मृत्यु भएको थियो, यसपटक 13 जना छ, त्योभन्दा अघि 10 जना थियो। काठमाडौँबाट मान्छेहरू बाहिर जाँदाखेरि चाहिँ नि सवारी साधन शून्य हो, तर अहिले काठ एरिया जुन छ अहिले चाहिँ अब म्याक्सिमम् छ, जहाँ जहाँ चाहिँ ट्राफिकको चाहिँ एप्रोच कम भएको छ त्यो ठाउँ प्रायः एक्सिडेन्ट भएको छ। दोहोऱ्याएर भएको घटना भने एउटा त्यो हात्तीवनमा डबल भएको छ, नत्र जस्तो यस्तो यसपालि चाहिँ काठमाडौँमा 8वटा, ललितपुरमा 3टा र भक्तपुरमा 2वटा चाहिँ एक्सिडेन्टसम्म 13वटा मान्छे मरेको छ। त्यसमा के अरे हात्तीवनमा, ललितपुरको हात्तीवनदेखि बाहेक अन्य समय डिफ्रेन्ट डिफ्रेन्ट ठाउँमा भएको छ एक्सिडेन्टहरू। त्यो पनि कस्तो भनेदेखि जहाँ पुलिस, ट्राफिक पुलिस चाहिँ पुगेको छैन, भित्री एरियाहरूमा चाहिँ बढी एक्सिडेन्ट भएको छ। त्यस तहिना ट्राफिक प्रहरी कार्यालय मादक पदार्थ सेवन कऽ कऽ सवारी चलौने 1079 सहित 3733 सवारी साधन के कार्यवाही केलक अछि। बेसी भाड़ा लेने 950 टा टैक्सी आ बेसी भाड़ा लेबयवला लंबा दूरी के सवारी चालक तथा बिचौलिया 29 गोटे के पुलिस कार्यवाही समेत केलक अछि। मापसीमा चाहिँ तपाईँको 992 जना परेको छ। त्यस्तै चाहिँ बढी भाडा लिने र चाहिँ जनताहरूलाई चाहिँ ठग्ने ट्याक्सीहरू, त्यो जनताबाट बढी भाडा लिने हाउमजमा जाने ट्याक्सीहरू चाहिँ हामीले 950 जनालाई चाहिँ कारवाही गरेका छौँ। त्यस्तै गरेर चाहिँ जुन हामीले 13 स्थान 14 स्थानमा चाहिँ हेल्प डेस्क राखेर काठमाडौँबाट बाहिर जाने यात्रुहरूको समस्या पिरमर्का केही परेमा सहयोग गर्ने हिसाबले जुन हेल्प डेस्क चाहिँ हामीले राखेका थियौँ, त्यहाँ चाहिँ नि आएका चाहिँ करिब करिब चाहिँ नि 400-500 चाहिँ जनसमुदायहरूलाई चाहिँ बढी भाडा लियो भन्ने आएकालाई गाडीलाई कारवाही गर्ने र उहाँहरूको पैसा बढी लिएको भाडा फिर्ता गराउने काम पनि हाम्रो त्यो हेल्प डेस्कबाट भएको छ। महानगर ट्राफिक प्रहरी महाशाखा दसैँ दियाबतिया छठ पावन के दुर्घटना रहित बनाब उपत्यका के 114 स्थान में 687 गोटे जनशक्ति परिचालन केने छल। सिन्धुली के कमलामाई नगरपालिका 6 राममाढ़ी में पिंग खेल के क्रम में खसि कऽ एक बचिया के मृत्यु भेल अछि। आइ पिंग खेल के क्रम में खसि कऽ 5 वर्षक रीसा नेपाली के मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय के उपरीक्षक रामेश्वर प्रसाद यादव जानकारी देलनि अछि। दशमी के अवसर में पिंग खेल जेबाक परंपरा अनुसार राखल गेल पिंग से बचिया खसल छलनि। सप्तरी में फेरसँ एकटा किशोरी बलात्कृत भेल अछि। महिला ऊपर होबयवला बलात्कार आ यौनजन्य अपराध विरुद्ध जवाबदेहिता अभियान जारी रहल समय किशोरी बलात्कृत भेल घटना सार्वजनिक भेल अछि। सप्तरी खड़क नगरपालिका 9 लालपट्टी रहनिहार 35 वर्षक दिलीप कुमार दास 15 वर्षक किशोरी के बलात्कार केने आरोप में आइ पकड़ा गेल अछि। लैंगिक हिंसा नियंत्रण जिला संचालक सप्तरी के अध्यक्ष तथा अनौपचारिक क्षेत्र सेवा केंद्र इनसे के प्रतिनिधि मनोहर कुमार पोखरेलक अनुसार पछिलका 9 महीना में सप्तरीक विभिन्न ठाम में 2 वर्षक बचिया से 70 वर्षक वृद्धा सहित क 40 गोटे बलात्कृत भेल अछि। बलात्कारक आरोप में सिरहाक बरियारपट्टी से 4 गोटे पकड़ा गेल अछि। इलाका प्रहरी कार्यालय बरियारपट्टी 16 वर्षक किशोरी बलात्कार के आरोप में कौलकी राति ओकरा सबके पकड़लक अछि। 16 वर्षक किशोरी बरियापट्टी में बलात्कृत भेल निवेदन अयला के बाद 4 गोटे के पकड़ने प्रहरी जानकारी देलक अछि। होटल में काज करैत आबि रहल किशोरी ऊपर कौलकी राति 10 बजे बलात्कार भेल बताओल गेल अछि। पकड़ायल में काशीनाथ सिंह, मुकेश सहनी, उगन सहनी आ विजय कुमार यादव रहल अछि। 4 गोटे भारत बिहार के सहित ओकरा सबके जिला प्रहरी कार्यालय सिरहा में ल जाकर अनुसंधान भ रहल बरियापट्टी इलाका प्रहरी कार्यालय जनौलक अछि। पर्सा में 4 महीनाक अवधि में दर्जन से बेसी बलात्कारक निवेदन पड़ल अछि। जिला प्रहरी कार्यालय पर्सा सार्वजनिक केने तथ्यांक अनुसार जेठ से आसिन धरि 4 महीना में 12टा बलात्कार के निवेदन पड़ल अछि। जेठ में जबरदस्ती करने के 2, सावन में 5, भादो में 3, आसिन में 2टा निवेदन पड़ल अछि। एहि अवधि में जान मरबाक उद्योग के 2टा निवेदन पड़ल अछि। जिला प्रहरी कार्यालय के प्रमुख प्रहरी उपरीक्षक रेवती ढकाल बलात्कारक घटना में अनुसंधान कयल गेल बतौलनि अछि। बहुतो निवेदन में जबरदस्ती करनी कर खोजला पर नहि मानला से मार चाहने समेत लिखल गेल अछि। प्रहरी उपरीक्षक ढकाल मुद्दा दर्ता कऽ अनुसंधान भऽ रहल जनौलनि अछि। कपिलवस्तु कृष्णनगर बाजार क्षेत्र में आई साँझ में 5 बजे से फेर से कर्फ्यू लगाओल गेल अछि। जिला प्रशासन कार्यालय मंगल दिन भिनसर 6 बजे धरि कर्फ्यू लगौलक अछि। पूर्व में सेमरा गांव, पश्चिम में झंडी नगर, सिसिहरवा चौक, उत्तर में कृष्णनगर नगरपालिका 1, सिवान नगर के बढ़िया पोखरि क्षेत्र आ दक्षिण में नेपाल भारत 10 गज्जा क्षेत्र धरि कर्फ्यू लगाओल गेल अछि। निषेधित क्षेत्र भीतर जम्मा होबा, आवाजाही कर आ हुल हुज्जत जेहन क्रियाकलाप नहि कर आ घर में बैस प्रशासन आग्रह कयने अछि। दुर्गाक मूर्ति विसर्जन के क्रम में स्थानीय युवा बीच झड़प भेलाक बाद रवि के साँझ से लगाओल गेल कर्फ्यू आइ साँझ 5 बजे धरि के लेल हटाओल गेल छल। राति में फेर से स्थिति तना नियंत्रण से बाहर जा सकबाक कहैत कर्फ्यू लगौने जिला प्रशासन कार्यालय कपिलवस्तु जनौलक अछि। कृष्णनगर बाजार क्षेत्र में शनिदिन दुर्गा पूजाक मूर्ति विसर्जन करबाक क्रम में स्थानीय दू पक्ष बीच विवाद भेल छल। रवि दिन कड़ा सुरक्षा के बीच दुर्गा पूजाक मूर्ति विसर्जन कयल गेल अछि। अपन न्यूज में किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद नेता नेपालक असंतुष्टि पर नेकपा में परामर्श, पार्टी विधि आ प्रक्रिया से आगामी दिन में आगा बढ़बाक प्रधानमंत्री ओली के प्रतिबद्धता। वर्तमान सरकारक 2/3 बहुमत निरर्थक होबऽ नहि देबक गंभीर बना कांग्रेस उपसभापति निधि से सरकार के सुझाव। आ यातायात व्यवस्था विभाग मंगल दिन से दैनिक 20,000 स्मार्ट सवारी चालक अनुमति पत्र छापत, 6 लाख छाप बाँकी। पुनः स्वागत है अपन न्यूज में। अब भन्ने बाँकी समाचार। विजयादशमी अर्थात टीका के तेसर दिन आइ सेहो प्रधानमंत्री निवास बालुवाटार में टीका लगाब सर्वसाधारण तथा कार्यकर्ता सब पहुँचल छल। सरकार से एकादशी धरि मात्रे दशैं छुट्टी देल गेलो पर प्रधानमंत्री सचिवालय चतुर्थी धरि प्रधानमंत्री टीका लगेबाक बतौला के बाद कार्यकर्ता तथा सर्वसाधारण आइ सेहो टीका लगाब बालुवाटार पहुँचल छलनि। प्रधानमंत्री ओली भोरे से बालुवाटार पहुँचल सबके टीका आ जमरा लगा देबय में व्यस्त छलनि। रवि दिन सेहो प्रधानमंत्री टीका आ जमरा लगाबय में व्यस्त छलथि। एहिसँ पहुनका प्रधानमंत्री टीका के बाद के दिन में एना के सर्वसाधारण आ कार्यकर्ता के टीका नहि लगबैत छल। मुदा एहिबेर प्रधानमंत्री ओली चतुर्दशी धरि सर्वसाधारण के टीका लगाबऽ लागल अछि। नेकपाक अध्यक्ष एवं प्रधानमंत्री केपी शर्मा ओली पार्टी के विधि आ पद्धति अनुसार आगा बढ़ेबाक प्रतिबद्धता जनौलनि अछि। बालुवाटार स्थित प्रधानमंत्री सरकारी निवास में आइ बैसल नेकपाक केंद्रीय सचिवालय बैसार में अध्यक्ष ओली अगिलका दिन में पार्टी कोनो निर्णय करैत काल विधि आ पद्धति अनुसार करबाक प्रतिबद्धता जनौलनि अछि। वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल पार्टी पद्धति आ प्रक्रिया सँ नेतृत्व नहि चलल निर्णय सँ पार्टीक विधि आ विधान अनुसार नहि भेल कहैत असंतुष्टि के पत्र सचिवालय में दर्ता करौलाक बाद अध्यक्ष ओली दबाव में पड़ल अछि। आसिन के पहिल सप्ताह में बैसल सचिवालय बैसार प्रदेश के संयोजक तोकला के बाद ओहि निर्णय प्रति नेता नेपाल असंतुष्टि जनबैत लिखित असहमति पेश केने छलथि। सचिवालय के बैसारक निर्णय प्रति असहमति जनबैत माधव कुमार नेपाल रखने पत्र ऊपर के परामर्श के बाद अध्यक्ष विधि आ पद्धति के अगिलका दिन में पालना कयल जेबाक प्रतिबद्धता जनाओल गेल अछि। नेता नेपाल के असंतुष्टि के पत्र ऊपर दोसर सदस्य सब सेहो पार्टीक विधि पद्धति लगायत के विषय के आत्मसात कर नेतृत्वक ध्यान आकर्षण करौने छल। अगिलका दिन में विधि आ पद्धति अनुसार चलबाक निर्णय बैसार से कयल गेल प्रवक्ता नारायण काजी श्रेष्ठ जानकारी देलनि अछि। संगे बैसार से श्रेष्ठ प्रवक्ता पद से देने राजीनामा सेहो अस्वीकार कयल गेल अछि। अस्वीकार गर्यो। दोस्रो, कमरेड माधव नेपालले यसअघिको सचिवालयको बैठकको निर्णयप्रति असहमति जनाउँदै प्रस्तुत गर्नुभएको पत्रलाई अगाडि राखेर सचिवालयको बैठकमा गम्भीर छलफल भयो। छलफल पश्चात कमरेड माधव कुमार नेपालले राख्नुभएको र त्यस सन्दर्भमा अरू कमरेडहरूले पनि उठाउनुभएका कतिपय विधि पद्धति लगायतका विषयहरूलाई गम्भीर ध्यान दिँदै आगामी दिनमा अगाडि बढ्ने र सचिवालयको यसैको निर्णयलाई क्रियान्वयनमा जो गइराखेको छ त्यसलाई अगाडि बढाउने भन्ने निर्णय भयो। र तेस्रो सचिवालयको अर्को बैठक बाँकी एजेन्डाहरूमाथि छलफल गर्न प्रदेश कमिटीक पूर्णता, जिला कमिटीक एकीकरण लगायत के विषय में एजेंडा निश्चित भ चुकला सही विषय में निर्णय अगिलका बैसार में कयल जायत। अगिलका बैसार कार्तिक 7 गते दोपहर 3 बजे के लेल बजाओल गेल अछि। उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मंत्री Matrika Prasad Yadav world investment forum के सम्मेलन में सहभागी होब नेपाली प्रतिनिधि मंडल के नेतृत्व करैत स्विट्जरलैंड के जेनेवा पहुंचल छनि। स्विट्जरलैंड सरकार आ संयुक्त राष्ट्र संघ संयुक्त आयोजना में सम्मेलन आइ से शुरू होबय लागल अछि। जेनेवा स्थित नेपाली थाई नियोग के अनुसार मंत्री यादव बुधदिन आ बृहस्पति दिन मंत्री स्तरीय गोलमेज बैसार के संबोधन करबाक कार्यक्रम अछि। बैसार में वो बहुत कम विकसित राष्ट्र में वैदेशिक लगानी के प्रवर्धन के विषय में नेपाल के आधिकारिक धारणा राखत। सम्मेलन कार्तिक 9 गते धरि चलत। सम्मेलन में 15 देश के राष्ट्र तथा सरकार प्रमुख, 50 देशक मंत्री सब आ 100 से बेसी प्रमुख कार्यकारी अधिकृत सब सहभागी हैत। मंत्री यादव संगे उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति सचिव यम कुमारी खतिवड़ा सेहो सम्मेलन में सहभागी होब जनेवा पहुंचल छनि। नेपाली कांग्रेसक उपसभापति विमलेन्द्र निधि वर्तमान सरकार 2/3 बहुमत के रहला सँ एहि के निरर्थक होबय नहि देब सरकार के आग्रह कयलनि अछि। विराटनगर विमानस्थल में आइ संचारकर्मी सब संग बातचीत करैत ओ सरकार के जनताक पक्ष में काज कर सुझाव देलनि अछि। नेता निधि कांग्रेस के विधान अनुसार महासमितिक बैसार बैसेबाक तैयारी भ रहल आ बैसार विधान संशोधन क भावी राजनीति रणनीति तय करबाक बतौलनि। नेता निधि नेपाली कांग्रेस पार्टी में कोनो गुट उपगुट नहि रहल समेत धारणा रखले छलनि। एम्हर नेपाली कांग्रेसक महामंत्री शशांक कोइराला पार्टी भीतर के गुटबंदी समाप्त क आगा बढ़ल जेबाक धारणा रखलनि अछि। विराटनगर में संचारकर्मी सब संग बातचीत करैत पार्टी भीतर के गुटबंदी समाप्त क सकला पर मात्रे संगठन सुदृढ़ीकरण होबाक जानकारी करौने छलनि। ओ आंतरिक गुटबंदी के कारण निर्वाचन में पराजय भोगऽ पड़ल पर एखनो जनता बीच कांग्रेस के अस्तित्व मजबूत रहल दावी कयलनि अछि। म झन् महामन्त्री हाम्रो पनि त भयो होला हाम्रो उसले, त्यसैले हामीले चाहिँ नि यसलाई, त्यसैले मैले भने कि पहिले गुटबन्दी समाप्त गरौँ, त्यसपछि काङ्ग्रेसको सङ्गठनतर्फ हामी ध्यान दिनुपर्छ भन्ने धारणा। भोलिको दिनमा नेपाली कङ्ग्रेसको अब यत्रो ठुलो पुरानो इतिहास बोकेको, यसपालि पनि मत निकै आएको काङ्ग्रेसको लागि, तर हामीले जित्न सकेनौँ सङ्ख्यामा, सङ्ख्याको उसमा हामी हार्यौँ। तर नेपाली कङ्ग्रेसको अस्तित्व अहिले पनि अत्यन्त बलियो छ। आउँदो 4 वर्षमा फेरि निर्वाचन हुन्छ, त्यसमा नेपाली वो पार्टी सभापति सहित अपन अपन स्थान से आत्मसमीक्षा कयल जेबाक में जोर समेत देने छलनि। नेपाली कांग्रेसक केंद्रीय सदस्य प्रदीप पौडेल विवेक शून्य वर्तमान सरकार में जवाबदेहिताक चरम अभाव रहल आरोप लगा देलनि अछि। नेता पौडेल सरकारक पछिलका काज के कारण आम जनता चरम निराश भेल दावी समेत कयलनि अछि। जापान के राजधानी टोक्यो में जनसंपर्क समिति जापान के कार्यक्रम में पौडेल वाइड बॉडी विमान खरीद प्रकरण तथा बुढ़ा गंडकी परियोजना बिना टेंडर चीन के गेजुआ कंपनी के देबाक सरकार के निर्णय प्रति विरोध जनौने छलनि। वो बढ़ित भ्रष्टाचार, चरम महगी, कमजोर सुरक्षा व्यवस्था, कमजोर प्रशासन के कारण जनता दिकदार भ चुकल सेहो धारणा रखने छलनि। अपन न्यूज में फेर से किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद यातायात व्यवस्था विभाग मंगल दिन से दैनिक 20,000 स्मार्ट सवारी चालक अनुमति पत्र छापत, 6 लाख छापक के बाकी। आ भारत में गाड़ी दुर्घटना 21 परिवारक 4 नेपाली नागरिक के मृत्यु। पुनः स्वागत है अपन न्यूज में अपन बाकी समाचार। सिरहाक मिर्चा नगरपालिका के मेयर श्रवण यादव अपना कृषि सड़क सहित क्षेत्र के बेसी प्राथमिकता देने बतौलनि अछि। संचारकर्मी सब संगे के बातचीत में मेयर यादव सड़क पानि आ कृषि क्षेत्र के व्यवस्थित करबाक काज कर रहल धारणा रखलनि अछि। ओ हरेक वर्ष होबयवला डुबान से बाजार क्षेत्र के बचाव अगिलका बजट में ढल बनाकर जीवा नदी आ बतहा नदी में पानि के निकास देबाक तैयारी में रहल सेहो जानकारी करौने छलनि। बाजार के व्यवस्थित क अधूरा रास्ता सबके पूर्णता देबाक सेहो हुनक कहब छलनि। डुबानमा परिएको छ, त्यसलाई डुबानबाट जोगाउनको निमित्त ढलको व्यवस्था, पानीलाई व्यवस्थित बथा खोला र जीवा खोलामा पानी खसाउने हाम्रो मुख्य योजना बनाइएको छ मिर्चियाको लागि र बजारलाई व्यवस्थित गर्ने र हाम्रो कृषि क्षेत्रमा सिँचाइ योग्य जग्गामा सिँचाइ गरी किसानहरूलाई हराभरा गर्ने र मूल हाम्रो जुन अधुरो बाटोहरू छन् त्यो नाकाहरूलाई पुरा गर्ने। मिर्चिया नगरपालिकाक बीतल वर्षक 43 करोड़ के बजट में सड़क, पिच, ढलान आ पियबला पानि लगायतक क्षेत्र में काज केने नगरपालिकाक प्रमुख प्रशासक के अधिकृत राजेंद्र प्रसाद पौडेल जानकारी देलनि। नगरपालिका वार्ड नंबर 1 में 50 लाखक पक्की नली आ वार्ड नंबर 2 में 70 लाखक पिच आ वार्ड नंबर 6 में पक्की नली निर्माण में सेहो पौडेल जानकारी देलनि। एहि वर्ष नगरपालिका भीतर 2 किलोमीटर सड़क पिच केने सेहो ओ जानकारी करौने छलनि। 75 मा हामीले जुन बजेट झन्डै 43 करोडको बजेट हाम्रो विनियोजन भएको थियो, त्यो बजेट मध्येबाट राम्रा ठोस योजनाहरू हामीले ल्याउन नगरपालिकाले वडा कार्यालयहरूलाई निर्देशन गरेका थियौँ र त्यसमा मलाई लाग्दछ जुन वडा कार्यालयहरूबाट आएको बजेट र नगरपालिकाले पनि आफ्नो नगर स्तरबाट छुट्याएको बजेट मध्येबाट जस्तो 1 नम्बरमा चाहिँ पक्की नाली जस्तै 50 लाखको छ, सडक कालोपत्रे मलेनियामा चाहिँ 60 लाखको छ, उहाँ त्यो सडक अहिले कालोपत्रे पनि भइसकेको छ र विभिन्न ठाउँमा बोर्डिङ जडानका कुराहरू पनि छन् र सडक चाहिँ बोर्ड अन्तर्गतको कार्यक्रम झन्डै 50 लाखको चाहिँ भएको छ। 3 ठाउँमा 3टा चाहिँ ग्राभेल सडकहरू राम्रो स्तरीय सडकका रूपमा निर्माण भएका छन् र सडक कालोपत्रे मटेरिया खानेपानी सडक खण्डमा त्यहाँ पनि 45 लाखको चाहिँ सडक पिच भएको छ र यो आर्थिक वर्षमा हामीले झन्डै 2 किलोमिटर जति चाहिँ सडक पिच गर्न सफल भएका छौँ र पक्की नाली निर्माण चाहिँ यो हजुरको मिर्चिया 6 नम्बर वडामा पनि एउटा राम्रो पक्की नाली निर्माण भएको छ, त्यसमा 40 लाख रुपियाँ झन्डै सार्वजनिक वितरण भएको थियो र विभिन्न ठाउँमा एउटा मिर्चैयाको चाहिँ घुर्मी चाहिँ बजारमा र यो चाहिँ थाना यो हाम्रो जुन एउटा यो 8 नम्बर वडाको वडा कार्यालयमा पनि जुन सार्वजनिक शौचालयहरू 2टा यो आर्थिक वर्षमा चाहिँ निर्माण गरिएका छन्। वर्षौं धुआंधूल आ थाल से पीड़ित स्थानीयवासी सड़क बनला के बाद राहत महसूस कर लागल अछि। नगरपालिका वार्ड नंबर 1, 2, 3, 4, 5 आ 6 में सड़क ढलान आ पक्की नाली के लेल 25 लाख के दर से रकम छुटियौने छल। यातायात व्यवस्था विभाग मंगल दिन से दैनिक 20,000 स्मार्ट सवारी चालक अनुमति पत्र लाइसेंस छापा लागल अछि। अधिकांश लाइसेंस प्रिंटर बिगड़ला से विभाग आउटसोर्स मार्फत वही परिणाम के लाइसेंस प्रिंट कर लागल अछि। मशीन बिगड़ला के बाद बैकलॉग करीब 6 लाख पहुंचला के बाद विभाग विकल्प खोजैत आउटसोर्स मार्फत ब्लैकलॉग हटेबाक निर्णय केने छल। विभाग से लाइसेंस छपबाक जिम्मेवारी पौने मालिका इनकॉर्पोरेटिव लाइसेंस छपबाक तैयारी आ परीक्षण पूरा भ चुकल कहैत मंगल दिन से काज शुरू करबाक जानकारी देलक अछि। पाटन के महत्वपूर्ण एवं ऐतिहासिक मानल गेल पायो अर्थात खडक जात्रा सम्पन्न भेल अछि। झांकी सहित मनमानेश्वरी देवी के यथास्थान में विराजमान करैत आइ विधिपूर्वक पुरनका जात्रा पायो अर्थात खडक जात्रा सम्पन्न कयल गेल अछि। मूल गुठियार साम्राज्य श्रेष्ठक नेतृत्व में झांकी तथा बाजा सहित मनमानेश्वरी भवानी के नगर परिक्रमा क आगम घर पहुँचा क विराजमान कयल गेल अछि। एहि संगे जात्रा विधिवत सम्पन्न भेल अछि। घटस्थापना से विधिवत रूप में शुरू भेला पर ई जात्राक मुख्य विधि फुलपाती के दिन कयल जाइत अछि। पाटन दरबार स्क्वायर में रहल तलेजू भवानीक शक्तिक रूप में लेल जायवाला खड़क्य अष्टमी के दिन मध्यरात में पूजा क नवमी के दिन महालक्ष्मी स्थान पहुँचाओल जाइत अछि। तथा मुख्य आँगन मणिमानेश्वरी भवानीको जात्रा यसपालिदेखि सञ्चालन गर्ने जुन सरकारवालाहरूको निर्णयअनुसार हामीले चलायौँ। जुन हामीले घटस्थापनादेखि सुरु गरेर आज त्रयोदशीको दिनमा देवतालाई पुनः आफ्नो स्थानमा ल्याएर विराजमान गराई आजको कार्यक्रम सम्पन्न गऱ्यौँ। लिच्छवीकालीन आँगन घर हो। लिच्छवीकालीन मानदेवको नाति वसन्तदेवद्वारा स्थापना गरिएको यो आँगन घर हाल क्षत विक्षत अवस्थामा छ, तैपनि हामीले यो सञ्चालन गर्नमा कुनै कसर बाँकी राखेका छैनौँ। लिच्छवीकालीन राजा मानदेव के नाति बसंत देव से शुरू कयल गेल यात्रा बजट अभाव के कारण 25 वर्ष हो बनि सकल अछि। ललितपुर महानगरपालिका, गुठी संस्थान, ललितपुर उद्योग वाणिज्य संघ लगायतक क्षेत्र से सहयोग प्राप्त भेला के बाद एहि बेर खड़क यात्रा निकालल गेल अछि। पूर्वी नवलपरासी में 4.5 लाख नगद सहित 15टा जुआरी सब पकड़ा गेल अछि। गैराकोट नगरपालिका वार्ड नंबर 1 ब्रिटिश कैंप समीप कौड़ी खेल रहल समय सबके आइ भिनसर पकड़ने इलाका प्रहरी कार्यालय के प्रहरी निरीक्षक लोक बहादुर जीसी जानकारी देलनि अछि। पकड़ायल में गैराकोट 1 के रमेश श्रेष्ठ, चितवन के भरतपुर महानगरपालिका वार्ड नंबर 5 के विमल श्रेष्ठ, भरतपुर 2 के खुम प्रसाद श्रेष्ठ, भरतपुर 3 के अनिल शाह, भरतपुर 4 के श्याम लामा सहित रहल अछि। पकड़ायल सबके इलाका प्रहरी कार्यालय गैराकोट में राखल गेल अछि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। भारत में भेल गाड़ी दुर्घटना में एकहि परिवार के 4 नेपाली के मृत्यु भेल अछि, 3 गोटे घायल भेल छनि। आइ गोरखपुर से वाराणसी दिस जा रहल समय राजादेवपुर गांव में ओ सब चढ़ल कार के दोसर गाड़ी ठक्कर देने जनौलक अछि। दुर्घटना में मृत्यु होबला में 41 वर्षक नवीन श्रेष्ठ, हुनक पत्नी अंजलि, बाबू गोरख श्रेष्ठ आ भाई उपेंद्र रहल पुलिस के उद्धृत करैत भारतीय संचार माध्यम सब जनौलक अछि। दुर्घटना में मृत्यु होबला सब सिंदुरी जिला के रहल समेत भारतीय पुलिस के कथन अछि। दुर्घटना में घायल भेल 2 गोटे के वही परिवारक महिला सदस्य आ कार चालक रहल पुलिस जनौलक अछि। ओकरा सबके स्थानीय अस्पताल में इलाज भ रहल अछि। आब स्पोर्ट्स न्यूज। एएफसी अंडर 19 महिला चैंपियनशिप छनौट खेल के लेल नेपाली टोली आइ थाईलैंड प्रस्थान केलक अछि। थाईलैंड में बुधदिन से शुरू होबयवला प्रतियोगिता खेल नेपाली टोली थाईलैंड प्रस्थान केलक अछि। बुधदिन से कार्तिक 11 गते धरि थाईलैंड के चोनबुरी रंगशाला में होबयवला छनौट प्रतियोगिता में नेपाल अपन पहिल खेल कार्तिक 7 गते थाईलैंड संगे खेलत। तहिना कार्तिक 9 गते भारत संग आ कार्तिक 11 गते पाकिस्तान संग खेलत। समूह के शीर्ष स्थान में रहबला टोली दोसर चरण में प्रवेश पाओत। तहिना समूह से उत्कृष्ट होबयवला 2टा उपविजेता सेहो अगिलका चरण में प्रवेश पाओत। बृहस्पति दिन से शुरू होबय लागल अंडर 15 साफ चैंपियनशिप फुटबॉल प्रतियोगिता के लेल भूटानक अंडर 15 पुरुष टोली काठमांडू आबि गेल अछि। भूटान एयर से काठमांडू आयल टोली के एन्फा पदाधिकारी स्वागत केलक अछि। प्रतियोगिता में सहभागिता जनाब पाकिस्तान के टोली सेहो काठमांडू आबि गेल अछि। 6 टोली सहभागी प्रतियोगिताक ए में आयोजक नेपाल सहित बांग्लादेश आ मालदीव अछि। समूह बी में भारत, भूटान आ पाकिस्तान अछि। प्रतियोगिताक पहिल खेल बृहस्पति दिन भारत आ पाकिस्तान बीच होयत। अहिना वही दिन दोपहर 3:30 बजे एन्फा कॉम्प्लेक्स में होबयवला दोसर खेल में आयोजक नेपाल आ मालदीव आमने सामने होयत। अंत में हेडलाइंस एक बेर फेर सँ। यातायात दुर्घटना में पड़ि सप्तरी में 2 गोटे के मृत्यु, जनकपुर में ट्रैक्टर से स्कूटर के ठक्कर, 1 गोटे के मृत्यु, 1 गोटे घायल। सप्तरी में किशोरी के बलात्कार, सिरहा में भेल बलात्कारक घटना में सबलंग 4 आरोपी पकड़ायल। कपिल वस्तु के कृष्णनगर में आइ 7 से फेर कर्फ्यू, स्थिति बिगड़बाक अवस्था रहला से कर्फ्यू लगाओल गेल। नेता नेपालक असंतुष्टि पर नेकपा में परामर्श, पार्टी विधि आ प्रक्रिया से आगा बढ़बाक प्रधानमंत्री तथा नेकपा अध्यक्ष ओली के प्रतिबद्धता। आ वर्तमान सरकारक 2/3 बहुमत निरर्थक होबय नहि देबऽ, गंभीर बनक कांग्रेस उपसभापति निधि से सरकार के सुझाव। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।